ए जी सुनिए ना, आप मत जाए ना बाहर, आपके बिना हम नहीं रह पाएंगे। हम आपके बिना नहीं रह पाएंगे। एक तो पहली बार जा है बाहर आ ओहू में ना कर नुकर करे है। जाते हैं तो ठीक है, लेकिन अपना वो दुल्हा भाई को लेके जाइए। नहीं, हम नहीं जेबै बाहर, हम भौजी संगे रहबै। नहीं, नहीं रहे के यहाँ पर, हमरा परेशान करेला। है अहाँके कथी परेशान करे है नन्टा के बच्चा? है अहाँ कथी जाने छथिन, इतना टा के बच्चा परेशान करे है कि नहीं? आ ये मौगी तोहर साय जा हो तो एते प्राण छूटे हो, आ हमर ननकिरवा जाए त हमरा दिल में दर्द नहीं होत की? आय अहाँके जे दिल में दर्द होय है तऽ हमरा संगे केला भेज छी? अहाँ अपना भतार के भेजू ने, खाली हमरे एगो पेट पहाड़ है की? आगे माय गे माय, अरे बाप रे बाप, ई सब सुने से पहले हमरा कैला नहीं उठा लेला हो भगवान। रे मौगियावा, रे मौगियावा, तू तो मौगी के भरुआ बनल छे। तोरा माय के एहन बात कहलकौ तैयो तू ठार होके सुने छे? आय हमारा सामने हमरा माई कैसन बात बोल ले? चल बतावे छियो अभी, चल। हो भैया, खोला ना हो, कनी हमहूँ देखबो। हो हो भैया, कनी खोला ना, हमहूँ देखबो हो। My, गोर लागे छियो, अब 5 साल बाद अबो। बाबू, गोर लागे छै, अब 5 साल बाद अबो। ले ले, ई लो जो। आइ गे, ई कोन मार मारलो के य? हंसते हुए मौगी निकल ले य। भाग जाओ वहाँ, अहाँ नहीं समझबै। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। कैसे हो? ठीक है, आप कैसे हैं? मैं भी ठीक ही हूँ। मम्मी पापा, छोटा भाई कैसा है? हाँ, सब ठीक है। सब तो खाना पीना खा के सो गए, बस एक ठो चाट रहा है। हाँ, क्या चाट रहा है? आप तो माल कमा रहे हैं पटना, यहाँ आपका भाई बना हमर ढोरी चटना। देवारा ढोरी चटना बा, देवारा ढोरी चटना बा। ये सब कैसे हुआ? इसके लिए तो कुछ दिन पीछे जाना पड़ेगा। तो चलिए, रुके क्यों है? हाँ, तो चलिए। हमरा घूमे के जगह तैयार कर दे, हमरा घूमे के जगह तैयार कर दे, हमरा घूमे के जगह तैयार कर दे। बच्चा अंगना में कनै है, कनिका मौगी तैयारो नहीं कऽ दे है, खाली अपने धूप ढाप में लागल रहे है का खाली। ओ, तैयार हो भाई? हाँ भौजी। चल उठ, बैठो, आओ। बुआ, बैठो, चुप हो, आरो छी कपड़ा लके बैठो। करत करत तोरा माई बाप के सेवा आ माथवा हमर पगलैलो हे आहो, तब नाही भैया तोहर पटना से अइलो हे आहो, तब नाही भैया तोहर पटना से अइलो हे। तू हमरा कहलू, हमहूँ तोरा कहलहुँ। बस। कनि कऽ देतै तऽ की होतै? छुआ जेतै की? हाँ, तो लू कहे पूरा चटिए ले ला। देवारा मजा गे माय गे, भौजी के ढोरी बहुत मीठ छल, हमरा भूख लागि गेल, खाना दे ने। बाबू के हमर भूख लागल है? हाँ। बेटा के हमरा कोई खाइलो ला नहीं दे है, पता नहीं हमरा से की दुश्मनी हो गेलै। है अहाँ सबके की भेल? कला अहाँ भोकना बिला के तोरा ढकरे छी। नीक लगेला ने। अरे पोता, तू एनी कहाँ से एले रे? झगड़ा देखे। हमर लार देखे? तोरा मना करने रहियो ना कि हम झगड़ा लड़ाई नहीं देखे गेले। बैग साला, बैग यहाँ से। भाग रे। सार बुढ़वा अभी जे हम नहीं अतियो ना तो लारे में मिल जैते। गे माय गे माय, केहन बात बोले है दुनू दादा पोता, ई कथी लौड़ा लहसुन वाला बात बोले है। है तो चुप चुप, तोरा घर में बच्चों के खिलावे लागी झगड़ा होत रहे हमेशा। हेलो ढोरी चटना कहीं के देखने छियै अपन पेट भरबे नहि करत, आ जा दोसरा के हरिया निंघारे ला। है हमर पेट नहीं भरे, देखू ता हमर पेट। देवारा ढोढ़ी चाटना। है थू है थू, हम भौजी के बढ़िया लगम जाइ छै भौजी के चाटे ले। ओ भगवान हो भगवान, हम पूरा पागले हो जावे का, ई पूरा खंडारे पागल है। जाय दे हमरा यहाँ। कनी खेल लेते त की हो जते? कनी केला खेलते, पूरा खेले दियो ना, बियाह करा दियो और एकरा से। हम बोदी बियाह चलते हमरा ते, हम बोदी बियाह चलते हमरा, हम बोदी हमरा से बियाह चलते। ए चुप लुका। रे चटना, अरे कहाँ छे रे? चल भी खेले ने जेबे आय। की सब बोले? काहे भौजी आई बड़ी जहर लगा तारू। आब चट के मर जा, एगो तो पहले से चट ढोरी चटना। आब तू सब चटना। जो अपन भौजी के चाट के, हमर भौजी हम चाटब। तो की खेले नहीं जेबी आप? नहीं हम ता संग नहीं जाबो खेले, हम अपन भौजी संगे जा खेले। भाग सर भाग। साला आप तोरा कहियो नहीं खेले देबो। तो नहीं खेलिए जो ना अपन भौजी संगे ढोरी चाटब। अब समझे। देवारा आ